पछिला किछु दिनसँ नेपालक राजनीति तरंगित छै। राजावादी सबके सक्रियता बढ़लाके बादमे नेपालके राजनीतिमे अखन उथल पुथल मचल छै। इएह राजनीतिक उथल पुथलके बीच चैत 15 गते शुक्र दिन समाजवादी मोर्चा आ राजावादी सब सड़क गरमाबऽवला छै। समाजवादी मोर्चा गणतंत्र के पक्ष में जन प्रदर्शन करत तऽ राजावादी सब व्यवस्था उल्टाबऽ के पक्ष में प्रदर्शन करऽ के तैयारी केने छै। राजावादी सबके आंदोलन के जे नेतृत्व दुर्गा प्रसाई करता, जे मेडिकल व्यवसायी छथिन मूलतः आ आब आबि कऽ राजावादी सबके एकटा बड़का चेहरा के रूप में छथिन आ ओ नेतृत्व करथिन राजावादी सबके आंदोलन के। इम्हर समाजवादी मोर्चा के नेतृत्व जे नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड करऽ लागल छथिन। ई दुनू पक्षधर के जे आंदोलन हेतै, एक किसिमसँ प्रदर्शन हेतै, ओ प्रदर्शनसँ पूरा सड़क गरमायवला लगभग निश्चित छै। एहिके ध्यानमे रखैत रूट सब सेहो अलग अलग निर्धारण कयल गेल छै। समाजवादी मोर्चाके लेल प्रदर्शनी मार्गके छुटियाओल गेल छै तऽ इम्हर राजावादी सबके लेल तिनकुनेमे प्रदर्शन करऽके लेल छुटियाओल गेल छै जगह। समाजवादी मोर्चामे आबद्ध 4 दल अलग अलग स्थानसँ जुलूस निकालि कऽ ओ जुलूस सब प्रदर्शनी मार्गमे पहुँच एकत्रित हेतै आ जाहिके बादमे प्रदर्शनके शुरुआत हेतै। कहल जा रहल छै जे 11 बजेसँ शुक्र दिन 11 बजेसँ ओ प्रदर्शनके शुरुआत हेतै। माओवादी केंद्र 5 स्थानसँ, नेकपा विप्लव आ नेसपा 1-1 स्थानसँ आ नेकपा एकीकृत समाजवादी 2 स्थानसँ जुलूस निकालतै, जे जुलूस अंतमे प्रदर्शनी मार्गमे पहुँच कऽ प्रदर्शनमे परिणत हेतै। ओहिना राजावादी सब तिनकुनेमे जम्मा भऽ कऽ प्रदर्शन करऽ के तैयारी केने छै। समाजवादी मोर्चा 1 लाखसँ बेसी नेता कार्यकर्ता प्रदर्शनमे उतारऽ के तैयारी केने छै। इम्हर राजावादी सब सेहो भारी संख्यामे अपन समर्थक के उतारऽ के तैयारी केने छै, जाहिके बादमे सुरक्षा चुनौती बढ़ऽ के खतरा सेहो बढ़ि गेल छै। ओहि समयमे उपत्यका भीतरके, काठमांडू उपत्यका भीतरके जे छै ट्रैफिक व्यवस्थापन पूरा तहस नहस हेतै सेहो कहल जा रहल छै। ओना नेपाल ट्रैफिक प्रहरी कार्यालय जे छै काठमांडू उपत्यका भीतरके से वैकल्पिक मार्ग सबके व्यवस्था सेहो कयल गेल छै आ वैकल्पिक मार्गके सूचना सेहो प्रसार कयल जा रहल छै। इम्हर आबि कऽ सुरक्षा चुनौतीके देखैत नेपाल प्रहरी जे छै से एसएसपी विश्व अधिकारीके कमांडमे टोली परिचालन केने छै। दुनू स्थान प्रदर्शनी मार्ग आ तिनकुने दुनू स्थान मिला कऽ नेपाल प्रहरी 3500 बेसी पुलिस परिचालन करऽके तैयारी केने छै। संगे सादा पोशाकके प्रहरी सेहो परिचालन कयल जेतै कहल गेल छै। ओना नेपाल प्रहरीके एकटा अलग रणनीति सेहो अपनाओल गेल छै। राजावादी सबके चक्रपथ भीतर नहि प्रवेश करऽ देबऽके आ चक्रपथ बाहरे प्रदर्शन करऽके लेल करऽ देल जेतै आ हुनका सबके चक्रपथ भीतर प्रवेश करऽ नहि देल जेतै आ चक्रपथसँ बाहरे रोकल जेतै। संगे गणतंत्र पक्षधर जे समाजवादी मोर्चा छै ओकर प्रदर्शनके चक्रपथ भीतरसँ बाहर नहि जाय देबऽके तैयारी नेपाल प्रहरीके सेहो छै। इम्हर राजावादी सब समाजवादी मोर्चा जे गणतंत्र पक्षधर में आंदोलन करते, गणतंत्र के पक्ष में आंदोलन करते, जे बहुतो संघर्ष के बाद में ई गणतंत्र आ संहिता नेपाल में आयल छै, तै के व्यवस्था उल्टाबऽ जकाँ जे राजावादी सब प्रदर्शन करऽ के तैयारी केने छै ओहि के काउंटर देबऽ के हिसाबसँ समाजवादी मोर्चा प्रदर्शन में उतरऽ लागल छै, जाहिमे चारू दल जे छै समाजवादी मोर्चामे, जेना माओवादी केन्द्र, नेपाल समाजवादी पार्टी, नेकपा विप्लव आ नेकपा एकीकृत समाजवादीके उच्च तहके नेता सबके सेहो सहभागिता रहतै। इम्हर राजावादी सबके आन्दोलनमे राप्रपाके बड़का बड़का नेता सबके सेहो सहभागिता तऽ हेबे करतै। जेनाकि बृहस्पति दिन आइ मात्रे राप्रपा सेहो दुर्गा प्रसाई नेतृत्वके ओ आन्दोलनके समर्थन केने छै आ सङ्गे ओहि आन्दोलनके आगू जाकऽ आओर सशक्त बनाबऽके तैयारी केने छै। सङ्गे राज संस्था पुनर्स्थापनाके लेल जे एकटा संघर्ष समिति बनल छै, जकर संयोजक छथिन नवराज सुवेदी, हुनको समर्थन प्राप्त भेल छै। ओना स्रोतके हिसाबसँ ई जे काल्हि जे होबऽ लागल छै राजावादी सबके प्रदर्शन, ओहिसँ पूर्व निर्मल निवासमे पहुँच कऽ दुर्गा प्रसाई पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाहसँ भेंट घाँट केने छथिन आ एहिठाम वएह भेंट घाँटके बादमे हुनका ओहिके प्रतिफल ई भेल यऽ जे दुर्गा प्रसाईके राजावादी सब अपन आन्दोलनके जन कमांडर नियुक्त केलकै यऽ। इम्हर राजावादी सब 15 गतेके जे जन प्रदर्शन छै ओहिके जे छोड़ि देल जायत तऽ 16 गते प्रदर्शन नहि करऽके छै आ 16 गतेके बादमे चैत 17 गतेसँ निरन्तर प्रदर्शन करऽके आ एक हफ्ताके अल्टीमेटम सरकारके देने छै जे हमर सबके मांग सम्बोधन करऽके हिसाबसँ आगू बढ़ू, नहि तऽ चैत 21 गतेसँ आओर सशक्त आन्दोलन करऽके राजावादी सबके तैयारी छै आ ओहि आन्दोलनसँ जे उत्पन्न परिस्थिति हेतै तेकर जिम्मेवार सरकार हेतै, सेहो चेतावनी राजावादी सब दऽ रहल छै। इम्हर समाजवादी मोर्चा राजावादी सबके आंदोलन के काउंटर देबऽ के हिसाब से प्रदर्शन तऽ कर ही लागल छै, संगे पछिला समय में कुलमान घिसिंग के नेपाल विद्युत प्राधिकरण के कार्यकारी निर्देशक पद से हटौला के बाद में क्रुद्ध बनल विपक्षी दल सब ई मोर्चा के माध्यम से सेहो सरकार के घेरऽ के तैयारी केने छै। तऽ एहि हिसाबसँ इहो कहल जा रहल छै जे समाजवादी मोर्चाके जे ई जन प्रदर्शन छै शुक्र दिनके, ओ जन प्रदर्शन सरकार विरुद्ध छै या राजावादी सबके विरुद्ध छै सेहो प्रश्न छै। ओना राजावादी सबके 15 गतेके जे प्रदर्शन छै आ गणतंत्रके पक्षमे जे समाजवादी मोर्चा जे प्रदर्शन कऽ रहल छै आ सड़क गरमाबऽके जे तैयारी केने छै, ओहिके बादमे की स्थितिके सृजना हेतै ओहिके लेल शुक्र दिन धरिके प्रतीक्षा करऽ पड़त।